कहल जाइ छै जे उत्तराखण्डके देवभूमि कहल जाइ छै। एहि देवभूमिके यमुनोत्रीमे हमसब आबि चुकल छी आओर यमुनोत्रीके एकटा शेडमे रुकल छी। मौसम अहाँ देख सकै छियै, मौसमके मिजाज की छै ओ हम अहाँके शब्दमे बता दी। नीचाँमे तकरीबन 17 डिग्री 18 डिग्री एना कऽ कऽ गेल छै, जखन कि जहन जेना जेना अहाँ ऊपर एबै तेना तेना ओ जे छै से अहाँके टेम्परेचर घटैत जाइ छै। आओर ई अखन हमरा लागि रहल अइ तऽ 6 डिग्री 7 डिग्री 8 डिग्री छै। अखन हम पहिरलहुँ हँ नहि, बौआके हम जैकेट दऽ देलियै हँ, चूँकि जे छै से दिक्कत छै। आओर हमर बाँकी मेम्बर सब सेहो पीछा छथि। आओर अहाँ देख सकै छियै, देख सकै छियै अहाँ जे ओतऽसँ दूरसँ लाइन लागल आबि रहल छै। आओर जे जे बाधित होइ छै ओ जगह केना भऽ सकै छै अहाँ समझि सकै छियै। अहाँके हम जूम कऽ कऽ देखा रहल छी। आओर ई बहुत कठिनाइके सीन छै। आओर विष्णु भाई एहि चीजके कवर कऽ रहल छथि। स्टैंड विथ मिथिलाके जतेक लोक छथि जिनका यमुनोत्रीके वास्तविक दृश्य देखयके छनि ओ एहि वीडियोके माध्यमसँ अहाँ देख सकै छी। खाइ आओर ओहि साइडमे अहाँके जे छै से मन्दिर छै। मन्दिरके सेहो हम अहाँके कोशिश करब, अगर हमरा लगमे क्लिप एवेलेबल भऽ पायत तऽ करब जरूर। चूँकि मौसम धीरे धीरे अत्यन्त खराब होबैत जा रहल छै, बारिश हेतै, सामान भीजैके चांस बढ़ि जेतै। आओर हमर सबके यात्रा दूरके छै। एहि चारि धाममे जे पहिल यात्रा अछि ओ यमुनोत्रीके, आओर ओ आइ यात्रा हमर समापन भऽ रहल अइ। रातिमे नाइट स्टे हेतै आओर नाइट स्टे भेलाके बाद आब हमर सबके नेक्स्ट यात्रा हेतै ओ रहतै गंगोत्रीके। तऽ कहुना कहुना कऽ कऽ जे ई एखन तकके जे पड़ाव पार भेल हँ ई सचमुच अत्यन्त कठिन अछि। आओर श्री केदारनाथ धामके तऽ काफी काफी दूरी छै, 16 किलोमीटरसँ 20 किलोमीटर तकके डिस्टेंस छै, जखन कि यमुनोत्रीके 5 किलोमीटरके डिस्टेंस छै। लेकिन 5 किलोमीटर हालत खराब कऽ दै, चूँकि रास्ता बहुत पतला छै। स्नोफॉल जकरा कहै छियै, हैया देख लियौ, देख सकै छियै हमरा हाथ पर स्नोफॉल भऽ रहल अइ। देख सकै छियै अहाँ, अहाँ गौर करियौ, एकरे स्नोफॉल कहल जाइ छै। इएह बर्फ अछि, एकरे अहाँ छू नहि सकै छियै, इएह दुआरे अत्यन्त ठण्डा भऽ जाइ छै। आओर देखियौ जाहि अङ्ग पर ई बर्फ पड़ल छै हालत खराब कऽ देने छै तमाम सारा श्रद्धालुके, तमाम सारा जे भक्तगण छथि हुनका दिक्कतके सामना करऽ पड़ि रहल छै। आओर देख सकै छियै सौँसे बर्फमय भऽ रहल छै, हरेक पेड़ पौधा हर जगह पर अहाँके बर्फे बर्फ नजर आयत। नहुए नहुए ई सबटा चीज ई जे अहाँके धरती छै ई देवभूमिके धरती, एहि देवभूमिके धरतीके शब्दमे बयान कऽ सकै छियै। एहि समयमे सबसँ बड़का समस्या की आबै छै फिसलनके। अहाँ सब जखन कखनो आबी तऽ बहुत ध्यानसँ, हे देखियौ इएह बर्फ सब, हे देखियौ ई देख सकै छियै अहाँ, ई सबटा बर्फ सब खसि रहल छै आओर सब झा बोरा झाड़ि रहल छै, झोरा झाड़ि रहल छै। आओर कहुना कऽ कऽ हमसब सामानके संरक्षित कऽ रहल छी। आओर हमर सबके बाँकी मेम्बर पाछाँ छथि, हुनका हमसब देख रहल छी। बच्चाके देख लियौ, एहि बच्चाके बर्फ पर जे देखियौ साफ कऽ रहल छै। सब दिन कहै छलैए जे हमरा आइसक्रीम चाही, आइसक्रीम चाही। महादेव आइ जे छै से कहलखिन ले बौआ ले खो। हे हे देखियौ चलि नहि पाबै छथिन, चूँकि टेम्परेचर एतेक जादा कम भऽ जाइ छै कि आदमीके ठण्ड जे छै से लागऽ लागै छै। आओर एतऽ गरम कपड़ाके अत्यन्त आवश्यकता छै। अगर अहाँ गरम कपड़ा नहि अनने छी तऽ अहाँके भारी मुश्किलके सामना करऽ पड़ि सकैए। आओर बहुत सारा लोक छथिन जिनका एतऽ जे छै से दिक्कतके सामना करऽ पड़ि रहल छनि। स्नोफॉल जे छै से ई एकटा एगो समस्या छै। गरम कपड़ाके बचा कऽ राखी, भऽ सकैए बैकअप अहाँके दऽ सकैए। धन्यवाद, हमर कोशिश रहल जे जते चीज देखियौ केना कऽ कऽ खसि रहल छै। बहुत बहुत धन्यवाद। देखा नहि सकै छी हम एतेक जादा हमर सबके मेम्बर्सके तलाशमे छी जे हमर सबके मेम्बर्स कतऽ रुकल छथि। देखियौ जेना मोती झड़ै छै तेना बर्फ जे छै से झड़ि रहल अछि, जेना मोती होइ छै तेना। देखियौ देख सकै छी अहाँ मोती जेना बर्फ हाथ पर जे छै से खसि रहल अछि। आओर ई जते काल हाथ पर रहतै तते काल जे छै से। बहुत बहुत धन्यवाद। जय हिन्द, जय मिथिला, साथ बनल रहू।